की लगै छै, गौड़ाबौराम विधानसभा चुनाव नजदीक छै, आइ से 3 दिन बचल छै आब, और आखिरी क्षण में चुनाव प्रत्याशी सब अपना अपना मैदान में उतर रहल छै। की लागि रहल छै, गौड़ाबौराम से कमल खिलते या नाव जलते या फिर लालटेन या कमल? कमल खिलते, कमल। नाव नहि चलेबै अहाँ सब? नहीं नहीं। सहनी समाज से अबै छी अहाँ सब? कुछो समाज से वो जाइत बात पर काम नहीं होइ छै, लेकिन हमसब बीजेपी के देबै, मोदी जी के मजबूत करे के लिए हमसब वोट करै छियै। नमस्कार, द रियल मिथिला में आपका स्वागत है। अभी हम हमारी मौजूदगी गौड़ाबौराम विधानसभा क्षेत्र के आधारपुर गांव में है और ऐसे में ये महादलित बस्ती है और मुखिया और सहनी के ये समाज से ये लोग आते हैं। आइए इन लोगों से जानते हैं कि ये लोग अपना मतदान किनके पक्ष में करेंगे और क्यों करते हैं। की नाम छै अहाँके? भेलो ताँती। किनका वोट दऽ रहल छियै बेर? वोट किनका जा काम करता हुनके देबै। तऽ किनका दऽ रहल छियै मतदान एहि बेर? अखन कोनो ठेकाना नहि यऽ किनका देबै। तऽ गौड़ाबौरामसँ लालटेन जलतै, नाव चलतै या कमल खिलतै? कमल खिलैवला छै। आ मुखिया जी छियै तऽ अहाँ सब मुखिया जी छियै तऽ हॉस्पिटल चलि गेल, पी एस सी चलि गेल, पहिला नंबर 1 यऽ। तकर बाद रोड सड़क देख लियौ, हमरा आरके की दशा यऽ, हमरा आरके कतहु निकलैवला ब्योंत नहि यऽ। मुकेश सहनी छलै, अमर छै अभी भी, मगर जे छै हमरा आरके हॉस्पिटल मुकेश सहनी अगर रहिता तऽ हॉस्पिटल नहि जाय दैता। तऽ अहाँ सब मुकेश सहनीके वोट नहि करबै एहि बेर? नहि, हमरा आरके हॉस्पिटल प्रॉब्लम जरूरी यऽ। रोड नहि हेतै लेकिन हॉस्पिटल चाही? हँ, हॉस्पिटल हमरा आरके चाही दिन रातिके लिए। मोदी जी तऽ एते विकास केलखिन हँ। हँ। तऽ मोदी जी के वोट दै छियै अहाँ सब एहि बेर? देबै, देबै, बिल्कुल देबै मोदी सरकारके। की सब काम भेलै अहाँ हुनका नाम पर मे देबै। की सब काम भेल छै अहाँ सबके गाँवमे? हुनका नाम काम पर बहुत भेलै, आधारपुरके चमका देलकै हन, एहि डीहके गरीब बस्तीके छोड़ि देलकै। की नाम छै अहाँके? हमर नाम भेल अकलू मुखिया जी। किनका वोट दऽ रहल छियै एहि बेर? हम मोदीके वोट देबै, नीतीशके। मोदी, लालू के किया नहि वोट दै छियै? लालू कितने साल राज कए चुकले हन, कतेक साल राज कए चुकले हन, लेकिन न एगो रोड रहे न एगो सड़क रहे। हमरा सबके ओहि दिनमे ई टू टायरमे हेल कऽ आबियै, आन गामक ऊपरके लोग आबै, गारि पर है क्षेत्रके, जे क्षेत्रके लोक केहन छै, आ गाड़ी घोड़ा बस के के देखैया। आब भरि दिनमे हमसब शिवनगर घाट जाइए आ दरभंगा नहि जा होइ। 2 बजे एतऽसँ जाइए तऽ 2 बजेमे शिवनगर बस पकड़िए। विकास भेलै हँ मोदी के राज में, विकास भेलै। विकास भेलै हँ। अहाँके विधायक कते विकास केलक अहाँके गाँवमे? अहाँके जे विधायक छै स्वर्णा सिंह जी, हुनकर पति सुजीत सिंह छै, चुनाव लड़ि रहल छै, ओ जी। कते विकास केलक अहाँके गाँवमे? विधायक के तऽ बात छोड़ू ने, विधायक के तऽ बात छोड़ू। विधायक जे भी किछु काज केलक ठीके केलक, आ विधायकके एतेक कमी रहलनि जे जनताके बीचमे ओ दुख सुखमे नहि एलखिन, लेकिन काज ओ केलखिन। एहि बेर जे अहाँ वोट दऽ रहल छियै, ओ विधायक के नाम पर हुनका वोट दै छियै कि मोदी के नाम पर वोट दै छियै? हमसब मोदीके नाम पर वोट दै छियनि, मोदी आओर नीतीशके नाम पर मे वोट दै छियनि। की नाम छै अहाँके? हमर नाम छी अकलू मुखिया जी। आ सहनी के वोट नहि देबै? मुकेश सहनी के, अहाँके जाति छै, ओ कहै छै देखियौ हमर जाति छी सब। देखियौ, अहाँ तक जहाँ तक अहाँ जातिके मुद्दा राखै छियै तऽ जाति पर मे से कतेक हेतै, फेर दोसर जाति विपक्ष भए गेलै, तऽ जातिके मुद्दा पर मे स्वार्थके बात भए गेलै। जातिके जखने आनबै तऽ ई स्वार्थके बात भेलै, तऽ हमरा जाति पाति नहि ने चाही, हमरा तऽ विकास चाही। विकास चाही। अब मोदी जी विकास केलकै तें अहाँ मतदान करै छियै? मतदान करै छियै। खूब विकास केलखिन, एबरी के बरकरार रहे विकास, विकास दस खूब हजार केलखिन। मोदी जी पोल 10,000 देलकै, मिलल अहाँके? बिजली 10,000 रुपैआ जे मोदी जी देलखिन ओ जीविका दीदी सबके देलखिन। राशन जे मिलैया? जीविका राशन मिलैया? राशन मिलैया हमरा। फ्री में बिजली बिल मिलल? फ्री में बिजली बिल 125 यूनिट मिलैया, रोड एकदम चमाचम यऽ। तऽ यानी अहाँ आयुष्मान कार्ड लोक के बना देलखिन, गरीब गुरबा के 5 लाख के इलाज भए रहलै हन अहाँके फ्री मे। अहाँके ई लगैया ने कि मोदी जी काज केलखिन हँ? हमरा खूब यऽ जे मोदी जी काज केलखिन हन। मोदी तेजस्वी जी यादव- तेजस्वी यादव मोदी जी से देशभक्त छथिन, एगो मंत्रिये नहि ओ देशभक्त भी छथिन। राम मोदी मंदिर जी बनेलथि हँ। राम मंदिर बना देलखिन, जेकि किताक साल 70-72 साल की कहै छै कांग्रेसके राज एलै, ओ लालू प्रसादके राज एलै, ककरो बुते नहि भेलै। मुलायम सिंह यादव कतेक अथी केलकै हिन्दूके नाम पर मे हड्डियों के ढेर लगा देलकै। मुलायम सिंह सब दिन कहलखिन हम कांग्रेस का छी, ककरो बुते राम मंदिर के निर्माण नहि भेलनि एगो मोदी छोड़ि कऽ। तऽ मोदी पर विश्वास छै अहाँके पूरा। की नाम छै? गौराबोराम विधानसभा चुनाव नजदीक छै, आइ से 3 दिन बचल छै आब, और आखिरी क्षण में चुनाव प्रत्याशी सब अपन अपना मैदान में उतर रहल छै। की लागल छै, गौराबोराम से कमल खिलते या नाव जलते या फिर लालटे या फिर कमल, कमल खिलते, कमल। नाव नहि चलेबै अहाँ सब? नहि नहि, एकदम। सहनी समाज से अबै छी अहाँ सब? कुछो समाज से वो जाइत बात पर काम नहि होइ छै, लेकिन हमसब बीजेपी के देबै। मोदी जी के मजबूत करे के लिए हमसब वोट करै छियै। आ ओ तऽ- कैंडिडेट ओ तऽ अहींके जाइत छै, ओ तऽ कहै छै हम मलाह के नेता जाइ छियै तऽ मौका हुनको ने देलियनि। मंत्री छलखिन एते दिन, की केलखिन ओ? कहियो घुरो के एलखिन? कहियो नहि एलखिन। हमरा सबके हॉस्पिटल चलि गेलै एतऽसँ, कहियो ओ खोज करै लए जाहि एलखिन? दिनमे हुनका कहियो नहि बड़का एलखिन। अथी बनेलियनि, बाइक रेलिंग केलियनि। अहाँ सब मोदी जी के किया वोट दऽ रहल छियै? देशके मजबूत करै छथिन, विकास करै छथिन। अखन देखियौ, वृद्धा पेंशन 400 से 1100 केलखिन। आ तेजस्वी यादव शौचालय रोजगार दऽ रहल छै। दै देथिन, जहिया देथिन तहिया, लेकिन अखन तऽ वर्तमान दै छथिन, केलखिन हन, मोदीजी करै छथिन ने, तऽ हमसब मोदीजीके वोट मजबूत करैके दुआरे जे छै सुजीत सिंह के नाम पे वोट करै छियै अहाँ सब या नहि, हमसब मोदीके नाम पर। विधायक के नहि चिन्है छियै? विधायक हुनकर जे पत्नी छलै विधायिका स्वर्णा सिंह, काज केलकै अहाँके क्षेत्रमे? नहि, काज कम बेसी केलकै, लेकिन एलै गेलै कम, ओहि लए कऽ थोड़ा किछु लोकके नाराजगी छै। जी जी जी। लेकिन अब लगै छै कि मोदी के राज में काज भेलै हँ, ताहि भेलै। दुआरे अहाँ सब हँ, हुनका वोट दै बिल्कुल, छियै। बिल्कुल। की नाम?